अरे कनिया ये बाप रे, ये देखिए टॉयलेट में धरे नहीं लिख सकती रही बेटी को ककर फोन की। कका छी। उठाबियो ने। हेलो, ए जीजाजी, गोर लागै छी। अरे साड़ी छियै, कम कहै छलियै साड़ी छी। की कहलियै? दीदी के मन खराब छी कि माय के की भेलै? जे हमर दीदी कहै छै जे बिछड़ि गेलैए सीढ़ी पर से। तऽ कथी टाइम टूटि गेला लकवा? ठीक छै, हम मारलक। आबि रहल छी, आबि रहल छी। ब्लड प्रेशर जोर भेलै। से बदल खसुआ। तऽ की भेलै? हाँ? जे बहिन हमरा कहै छै जे पोस के पाल के जवान कऽ देलक, पढ़ेलक लिखेलक, बियाह दान कऽ देलक, तकरा बारेमे तू एना बजै छै? ये सीढ़ी पर से खस पड़लै, आब टूटल छै कि की छै, आब जबै तऽ ने बुझतै जीजाजी। तऽ कोन जेबै कथी लए? डॉक्टर लए लए जेतै, ठीक भए जेतै ने। तऽ जेबै कथी लए? टीका सकर दी जो भाई। हाँ, एनामे हमरा अहाँ ओतऽ आयत कोनो? हमरा लए कथी लिए तू? चलू ने, चलू ने। बाप रे बाप। अहाँ सगरे चलि जाउ ने, हमरा माल जाल छै फेर। ये चलू ना, जेहन देखबै ओतऽ तेहन नहि होतै। अहाँ चलि आयब साँझ तक, हम हम नहि की जेबै। करबै देख कऽ? अहाँ जाउ ने, देख लेब आ चलि आयब। सरजुआ, तो किया देखबै? तो किया देखबै? हमरा पोसले पालने छी, माय जकाँ केने छी, तऽ हम बुझबै ना। आँ, तो नहि ने बुझबै? हम किछु नहि बुझै छी। चल चल, जल्दी करू। आ जेबै कथी कऽ? से नहि जान। बाप रे, हमरा बहिन के अरे कते बाप रे बाप, लहरा से तऽ एकटा पीछो चलि आबै छै जे कते। आ जेबै कथी बेसी कही तऽ? जेबै कथी पर? हँ। आँ, ई मोटरसाइकिल नहि छै? मोटरसाइकिल का ये इंजन सीज भए गेल छै। इंजन मे जते छलै ये नट फालतू सब खराब भए गेल छै। साइलेंसर मे खाली जेना महल घूर करै छै तेहने घूर करै छै, धुइयां निकलै छै, आ टायरो पछुलका पंक्चर छै। अहाँ चलि जाउ ने, पैसा एलियै ने, पैसो नहि छै, बस पकड़ि लेब, चलि जाइत रहब। ई मोटरसाइकिल हमर बहिन, बहिन आ बहिनोई हमरा जे देलकै बियाह मे, इएह दिन देखाला कि ओकर देही नहीं जे भऽ जेतै तऽ हम ई गाड़ी से नहि जा सकै छी ओतऽ। तऽ गाड़ी ठीको रहतै तब ने ये। अरे तोरी, एके ताला नाचै छै एना एना कए करी। दिना चढ़ै छियै गाड़ी पर से पहिले कहियौ तऽ। हाँ, सब दिन तऽ की कहू, चकैठा जे है अहाँके भाई से रहै जे घूमै। हम नहि चढ़ै छी, हमर भाय चढ़ै छै। हमर आत्मा जुड़ै छै ने। आत्मा जुड़ा छै तऽ बनाइयो के रखऽ के चाही ने। अखन कहै छै मौका इमरजेंसी में हम कतऽ जइयै? इमरजेंसी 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 करै छी। मशीनरी सामान जे खराब भए जेतै, लोक की कर? ये तऽ ठीक करा के गाड़ी घोड़ा रखऽ के चाही ने। हम जाइ छियै अंकित के मोटरसाइकिल मांगि कऽ आनै लए। यह लिखले छी, अपन धन छै तऽ इएह लिखले छी। अरे तोरी, आबै छी ने करै जल्दी लऽ के आबू। बाप रे बा, ये हे दादा दिनकर, हमरा बहिन के किछो नहीं होए। केना खस पड़लै की जाने गेलियै, कखन औती कखन नहीं औती से नहीं जान। बाप रे बाप। बाप रे, एकरा की भेल तोरा जे मुर्गी जकाँ छरपटायल फुरै छ, दौड़ल फुरै छ? की भेल? की है, की है? हमरा बहिन के कहै छी जे सीढ़ी पर से खस पड़ली, ओकर तबियत खराब छी। सीढ़ी पर तऽ खस पड़लो बहिन, ठिकादारी ने चौपै। अखन हम जैतियै ने, जैतियै ने। जा नहि छौ। हाँ? जा नहि होइ छै, अहिना उड़ के चलि जाउ अहिना। हमरा हाथ नहि चमकाब, से हम कहि दै छियौ। दान दहेज में ई गाड़ी बहिन हमरा खस बहिन पड़लो आ बहिन बहिन देलक। ठिकादारी ने मरलो की जिलो। तकरा कबाड़ी बना के राख देने है उ सारा धुआ कर लुठा। हे, हमरा बेटा के गैर नहि दे छोटका ना के, से कहि पूज दै दै छियौ। छी, पूज दै छी। अखन ओकरे देही नहीं में ई गाड़ी हमरा काज नहीं आ रहल ये। काज बाली नहीं चल, गाड़ी बाली। जे नीक रही तखन साहेब ओ दुनू हुरू ने चलि जैतियै, देख के चलि जैतियै। जो ने पैदले जो, बस हाँ, चल, पैदले चल। तऽ जाबे करबै। लोग बियाह के चल। दिन में बाप रे, ई नहीं सोचलियै कि हमरा माय बाप नहीं छै तऽ हमरा बहिन से बहिनोई छै। भर ठाकी लेलियै कि नहीं लेलियै? बहिन वाली आ बहन वाली। लिया दिन में तऽ नहीं जीजा जाने वाली। लाग। मुंह चमकाबै हमरा, हाथ गोड़ चमका छोड़ा गाड़ी पर चढ़ के जेना। किया चढ़तै? आ चढ़तै तऽ नीक जकाँ ने कि तोड़ फाड़ के राखि देतै? की केलकै? हाथ लगा के तोड़ देलकै छोड़ा देख गाड़ी देख, के। अखन अखन कहलियै या, कहलियै या बड़का के देखै छी कि सब में टूटल फाटल छै। हम ओ गेली दोसर के गाड़ी लाबऽ, हम अपना गाड़ी अछैत में जाब दोसर से गाड़ी मांग के आ ओहि पर चढ़ के हम जेबै। हाथ आ मुंह चमकै छै हमरा पर। हाथ मुंह चमकै छै। बड्डा मन हेतै छै बढ़ेले फेकना है के एकरा। मन बढ़ेले है मोटका के। आ फेकना के बियाह करबै तऽ फेकना के नहि हेतै गाड़ी? नहि हेतै। ओहन एहन गाड़ी फेकना के कएटा भए जेतै? गाड़ी वाली गाड़ी के धमकी देखबै छै। फेर कहि दै छियनि, कहुना कहुना तऽ हम जाइए रहल छी बहिन ओतऽ, आ ओतऽ से जाबै छी गाड़ी ठीक करबै छी, आ तऽ जे गाड़ी में कोनो भीड़ गेलै तऽ डायना उल्टा देबै। तू बिसरि जेबै कि हमर देवर छै, हमर पकड़ने सास। हाथ देलियौ, गोर गोटिया हाँ। देलियौ, फेर कथी लए? बेसी ओ। सने के बात नहि बोल। चोरी उल्टा सीधा चोरी, बेटा के गाड़ी खराब कऽ के धऽ देलकै ना, ऊपर से सीधा चोरी पुतोहु करै छी, पुतोहु जकाँ रहने, ठीक पुतोहु करै झाड़ि देबो छै। हमे। में। कीन के नहीं बेटा के देने छथिन। टोल पर लोग के जे सिखलो है। अहिना मुँह खुज देबै, अहिना मुँह खुज ए, देबै, अहिना मुँह हमरा खुज से देबै। मुँह नहि लगा ए, सकै। कहै छै, अंगुरी देखबै छै बुढ़िया मम्मी तऽ अंगुरी देखबै छै, अंगुरी देखबै छै, अंगुरी देखबै छै तऽ हाँ? अखन कहै छै जे हम हमरा माथ छू ने गिर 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 गिट्टी नाच रहल छी। जब तक बहिन के देखे नहीं अबू तब तक हमरा मिर्गी उठले रहत। हाँ? कोनो हमरा कीन के नहीं देले है, कीन के नहीं देले है गाड़ी। हमर बहिन बहिन हमरा देने है। सदर खान एतने, सदर खान एतने। केम्हरो से आते रेडियो के पेड़ दे तू सारा दुआ, केम्हरो से आते गाड़ी लके चल जाते हम हसो। अखन हमरा देखू तऽ मौका मरदेसी पका देनी आ रहलै हमर अपन धन। आ ई हमरा से मुँह लगबै छै मुँह। आइ नहि गेलियो तऽ बुझ रखिए बुढ़िया। आबत है छोड़ा के रामलाल के हम सारा बात कहै छी। ए घर अंगना में आब हमरा ई पैत पर नहीं बैठे, चलि जेबै निकलि के आब जाइ छी कतौ भीखे दुखे मांगि के खेबै, बौआ डारा के मरि जेबै, ई हमरा हाथ लगा देलक हमको। की बात ऐ सत्यनारायण भगवान के कथा पढ़ै छै तऽ एते मरल यो अंगना में की करै छै? अंगना में, अंगना में करै की छै से कह। हाँ? कि अखनो जेबै कोनो बात व्यवस्था में बेटा के पोछ लेके जाय दौड़ा। सहोदरा श्रवण कुमार जिनकर बेटा छी, ई नहि जे गलती कलकै तऽ कहै छी चुप रहो, ठुनका लेके दौड़ी, ठुनका लेके, ठुनका लेके दौड़बै, ठुनका, ठुनका लेके दौड़बै हमरा लग। हाँ? माँ तो ये घिसे के डैना चढ़ा दी थी, डैना, डैना चढ़ा दी। रद, रद ना दबा दे, रद ना। हाँ? आ यदि हम नहीं जा सकलियो तो तू बुझ रखी। आइ तू बुझ, भगै, भगै चक, भगै चक, भगै चक। हाँ? जाइ छै कतौ भीख ए, जा ना, मांगि जेबै, जा, जा, जा। मरि जेबै। जा, ओते नहीं ठक, ओते नहीं ठक। ई सरदुआ कतऽ रहि गेलै से नहि जान। ये मुँह की ताकै छै, मुँह की ताकै छै, मुँह की ताकै छै, जा ना, जा ना, जा ना। ई जन पीटा कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान। आइ यदि बहिन के देखऽ नहि गेलियो तऽ बुझ रखिए तू आइ। हमर मोटरसाइकिल ले तऽ केहन कखनो मांगे ला आबी तऽ दए दियौ। हमर मोटरसाइकिल भाठा घर छै रे, और हमरा जरूरत पड़ले तऽ मोटरसाइकिल ले देबी। हमरा गाड़ी रहे दे, एक बेर कही भैया मोटरसाइकिल देले तऽ दिया दियो ना। अरे चिन्ह गेलियो तोरा अंकित बा, हम चिन्ह गेलियो। एके बेर गनुआ मरने से माइयो का बापो के चिन्ह गेले, सोना के दांत जे उखाड़े लगले। तऽ नहीं देबी तऽ हमर देबै सोनार की नहीं देबै से देखै छियौ ने। बात करै छै यार। की भेलो माय? बातरास भेलो क्या? तोहर बोरिया मारल अंगना में अंगड़े अंगड़े के ये रे मुक्का दैते रहलै। हमर बोरिया? हाँ। ए, एते संस्कारी पुतो या तोरा मारतौ क्या? ये में मारला, ये में मारला, नुगु चौबाटला। ठीके कहै छी कि साँचे कहै छी? अंगड़े अंगड़े के मारलक। हम जाइ छौ भीख दुख मांगि के खेबै, बौआ दादा के ओने मरि जेबै। ए, हमर हरियाई वाली नहीं तोरा मारने है तू, हमरा विश्वास नहीं लगैया। तोहर बोरिया अंगड़े अंगड़े के अंगना में घिसिया घिसिया के ये में ये रे मुक्का दाग देलौ रे। चल तऽ, चल तऽ, देखै छी कते पहलवान भए गेलैया। आइ से हम खस्सी मौसे खिएने एकरा बंद कए देबै। मोटकी के केना की के मार लगे हमरा माय के। आ नहीं कान चुप ने तू। आ कनिया के आब ओते सुंदर जे मारबो ओकरा केना के करबे। देखा तऽ, अरे हरियाई वाली ये, हरियाई वाली चुप ने रे ना। मैं के कथी लेना के मार लिए? ए, मैं के कथी लेना के मार लिए? दिया चौवा उठा दिया, उठा दिया चौवा। दीदी एक दिया सीढ़ी पर से ले एकरा टांग एकरा मोर कले दबा दबा दिल के सारे उ फोन करने रहे, ठीक भए गेलिया। तू ककरा पर, ककरा पर झड़ै छली अथी तामस से कह दे पहिने। तामस नहीं जावे चली, तामस हमरा उठल चली गाड़ी दुआरे। दीदी ओतऽ नहीं गेलियै ना। अरे ना चुप ना। ताहि दुआरे आ मैं आके आरो हमरा गरियाबऽ लगलखिन तऽ मारि देलियै, गलती भऽ गेलै। गुस्सा मारना चाही। नहीं मारे के चाही। अहाँ के जे लहरा में अहाँ के माय के अहाँ के भौजी मारत तऽ नीक लागत? नहीं। तहिना ने हमरो माय छी यार। ई गुस्सा पीत में भऽ गेलियै, एहिके बाद एहन नहीं होतै। अहाँ के ओते देखै में कते सुंदर छियै यार, आ छुछुंदर जेना काम करै छी। अहाँ के भेल कनिया से कहू तऽ? गलती भऽ गेलै माय, गलती भऽ गेलै हमरा से। गुस्सा पित्त में छलियै ने ताहि दुआरे ने भऽ गेलै। माता पिता के देख लियौ, माता पिता के सत्य ने सत खैर दुख पाबै छै लोक। चुप रह। ओ दीदी हमर घास पड़ल नहि ने तऽ ओतहि जाय लए तामस मे छलियै, ताहि दुआरे हमरा से मुँह मुँह भऽ गेलै। देखियौ, आदमी सुन्दर रहला से नहि, सुन्दर व्यवहार होना चाही, मिलनसार होना चाही, नम्रता होना चाही, विनम्रता होना चाही, तकरा कहै छै सुन्दर। आ देखै मे देखियै तऽ केहन चाँद छिटकैया, काम केहन करलियै ये। गलती भऽ गेलै। पार छुबि कऽ गलती मानू ने। माय, माफ कऽ दी, हमरा से गलती भऽ दियौ ने, ढाइ दिअ, ढाइ दिअ। गलती भऽ गेलै गुस्सा तामस मे, की करी? प्यार छूब ने प्यार। देखली? नहि, ए, देखली माय के दिल कते गंगा है जे तुरंत होते मारलिए, तकर बाद ओ माफ कह देलकै ये। कनि गरम पानि के दर्द कऽ दै छी, कऽ दै छी से कऽ दै छी। उमर हमरा बहिन के कहै छी खस पड़लियै तऽ तबियत खराब भऽ गेलै। बहिन से मूल्यवान ही छै ने, बहिन, बहिन से मूल्यवान बहिन की ई? दुनू के देखऽ पड़लै ने। तऽ दुनू के देखऽ पड़लै तऽ दिमाग कंट्रोल में राखऽ पड़तै ने। मन घैला कहलकै, दोसर गोरा घैला के पुछलकै, तू किए ठंडा? ककर कहलकै, जकर देह बनल छै मिट्टी से, जकर बर्तन बनल छै मिट्टी से, ओ आदमी ठंडा रहै छै। अहाँके ठंडा रहऽ पड़तै तब ने घर परिवार चलतै। गलती भऽ गेलै माय। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। एना नहि करू। अहूँ सबके कहै छी, अगर अपने सबके घर परिवारमे होइ छै, माता पूजनीय होइ छै, माताके दुख नहि दियौ, ओकरा स्वर्गमे बिठा कऽ राखियौ। धन्यवाद।